हमर भाई बहिन, मात्र डॉक्टर लूक एहि बातक अभिव्यक्ति करैत छथि जे प्रभु यीशु फरीसीक संग भोजन करबाक हेतु तैयार भऽ गेलाह आ एहि अध्यायक अंत नूनक दृष्टान्तक माध्यम सँ होइत अछि। तकरा बाद हमरा सब देखब जे यीशुक शिष्य बनलाक की मूल्य होइत अछि, अर्थात जे प्रभुक ऊपर विश्वास करैत छथि, प्रभुक महिमा मे ओ कोनाक बनल रहताह। यीशु शब्दोक दिन कोनो फरीसी अगुआक घर पर भोजन करबाक हेतु गेलाह। धर्मगुरु यीशुक घात मे रहथि। देखियौ, एहि अध्यायक आरंभ एहि तरह होइत अछि। प्रभुक एहि बातक जानकारी रहनि जे फरीसी सब हुनक घात करबाक फिराक मे छथि। मुदा एहिक बादो ओ फरीसीक घर पर भोजन करबाक हेतु गेलाह। एक मनुख यीशुक सन्मुख रहथि। हुनका जलोदरक बीमारी रहनि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पद मे देखैत छी। देखियौ जे ओ एकटा फरीसीक घर पर जाइत छथि भोजन करबाक लेल कि ओ एकटा बीमार मनुख के जिनका जलोदरक बीमारी रहनि तकरा ओ चंगाई प्रदान करैत छथिन। अर्थात एहिठाम एके साथ दूटा दृश्यक हमरा लोकनि देख रहल छी। प्रभु एहि बातक जानकारी रहनि कि बीमार मनुख जे हुनका सन्मुख में छथि ओ किएक हुनका एहिठाम राखल गेल छनि। बहुत विद्वान सभक मत छनि कि हुनका एहि द्वारा राखल गेलनि जे जानि बुझि कऽ ओ प्रभु यीशु मसीहक शक्तिक विषय में जानैक। प्रभु यीशु धर्म पंडित आर फरीसी लोक सँ पुछलनि कि शब्दक दिन नीक करनाइ उचित नहि अछि बा नहि। प्रभु यीशु मसीह धर्म पंडित आर फरीसी लोक सब सँ पुछलनि कि शब्दक दिन नीक करनाइ उचित अछि बा नहि। प्रभु ओहि सबके प्रश्न पुछलथि, मुदा ओ सब उत्तर देबा में असमर्थ छलाह। तहन प्रभु यीशु हाथ लगा कऽ ओहि मनुख के स्वस्थ कऽ देलनि आर जाय देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह ईश्वरीय भावनाक ओहि बातक एहिठाम अभिव्यक्ति करैत छथि जे भावना मनुख जातिक ईश्वरक दिस आनयमे में सामर्थ्यवान अछि। तहन प्रभु यीशु प्रश्न कयलथि, अहाँमे सँ एहन के छथि जिनक गदहा वा बैल कुआँमे खसि पड़ल अछि आर ओ शब्दक दिन ओकरा नहि निकालैत छथि? आब देखियौ, प्रभु यीशु मसीह स्वयं एकटा दोसर तरहक प्रश्न हुनका सभक लग राखैत छथिन। ओ सब एहि प्रश्नक उत्तर नहि दऽ सकलखिन, मुदा ई अवस्था ओतऽ भोजमे उत्तेजना प्रकट कऽ देलकैक। प्रभु देखलथि जे लोक सब चुनि-चुनि कऽ सम्मानित स्थान पर बैसल छलाह। तैं एकटा दृष्टान्तक बताबैत छथि, एहि बातक एहिठाम अहाँ धन्य छी। एना तऽ हुनका लग अहाँक देबाक हेतु किछु नहि अछि। एहिके बादो अहाँक धार्मिक जे एहिठाम राखल गेल अछि तकर प्रतिफल अहाँके भेटत। प्रभु एहिठाम कहलनि, जहन अहाँ भोजमे आमंत्रित कयल गेलहुँ हेँ, अहाँ एहिठाम आयल छी, किएक तऽ बिना आमंत्रणके एहिठाम अहाँ नहि अयलहुँ हेँ। बहुत केओ समाजमे अखन छथि जे चाहैत छथि कि भोजमे हुनका नीक स्थान भेटनि, समाजमे हुनका उच्च स्थान पर बैसैके मौका भेटनि। एहि फेराकमे बहुत लोग दिन राति रहैत छथि। ओ नरम, विनीत आ सरल रहबाक इच्छा नहि राखैत छथि। मुदा एहिठाम जे नरम छथि, जे विनीत छथि, जे सरल छथि, हुनका प्रभु बड्ड पसंद करैत छनि। तकरा बाद ओ भोजमे सम्मानित होमऽवला सिद्धान्तक दृष्टान्त दऽ रहल छथि। एहिठाम एहि विषयमे शिक्षा देवल जा रहल अछि वा एना कहियो के एहि बातक बतावल जा रहल अछि कि सम्मानित होयबाक फेरामे अहाँ नहि रहू, मुदा एहि फेरामे रहू कि प्रभु अहाँसँ सम्मानित भऽ रहल छथि कि नहि। भोजमे प्रभुक संग बैस कऽ भोजन करनाइ स्वयं एकटा महान काज अछि, एकटा महान सार्थकता अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँके प्रभु अहाँके संगे छथि, जँ अहाँके यीशु मसीह अहाँके संगे छथि, तऽ एहिसँ बढ़ि कऽ आर की भऽ सकैछ जे प्रभु अहाँसँ एतेक प्रेम राखैत छथि। यीशुक संग भोजन करऽ मे सँ एक गोटे कहलनि, धन्य छथि ओ जे परमेश्वरक राज्यमे भोजन करताह। एहिठाम देखियौ पिता परमेश्वरक महिमाके बतायल जा रहल अछि। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, विशेष रूपे अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक कि जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ लजाबैके कोनो बात नहि, किएक तब अहाँके अगुआ प्रभु छथि। स्वामी सेवकसँ कहलनि, सड़क पर आर बाटक दिस जाउ आ लोकके आनू जाहिसँ हमर घर भरि जायक। हम अहाँसँ बाजि रहल छी जे ओहि अतिथिमे सँ केओ हमर भोजनक नहि चख सकताह। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह अपन मुखसँ बड स्पष्ट जकाँ एहि बातक बता रहल छथि कि जे केओ हमर संगतिमे नहि छथि ओ हमरा संगे भोजन नहि कऽ सकैत छथि। अर्थात प्रभुक संगति हुनका नहि भेटतनि। सोझ गप इएह भेल। ई कोनो बहाना नहि, मुदा एहिठाम योग्यताक कथा सेहो नहि भऽ रहल अछि, मुदा ई योग्यता कथा जरूर भऽ रहल अछि कि अहाँ प्रभुक योग्य भेलहुँ हँ कि नहि, वा प्रभुक राजमे प्रवेश करबाक जे योग्यता अछि से अहाँक लग भेल अछि कि नहि, वा अहाँक लग अछि कि नहि। यीशुक शिष्य जँ अहाँ बनबाक इच्छा राखैत छी तऽ किछु ने किछु दाम तऽ अहाँके चुकाइए पड़त। हमर भाय बहिन, हम जहन बाजारमे कोनो चीज किनबाक लेल जाइत छी तऽ ओतऽ ओहि वस्तुक बदलामे हमरा लोकनि किछु ने किछु पैसा टाका दैत छी, किएक तऽ तकर किछु ने किछु दाम रहैत अछि। बिना दामके अहाँ कोनो चीजक मूल्य नहि लऽ सकलहुँ हँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह बता रहल छथि कि जँ केओ प्रभु यीशु मसीहके शिष्य बनबाक इच्छा राखैत छथि तऽ हुनका विनीत, सरल आ खूब मोम जकाँ नीक लोक बनबाक इच्छा राखैके मानसिकता राखऽ पड़तनि। यीशु आगू बाजलखिन, अहाँमे सँ एहन मनुख के छथि जे गढ़ बनयबाक इच्छा राखैत छथि आओर पहिनहिए बैसि कऽ तकर खर्चाके नहि जोड़ैत छथि जे पूरा करबाक सामर्थ्य हमरा लग अछि कि नहि। हमर भाय बहिन, प्रभुक राज्यमे प्रवेश करबासँ पहिने बड्ड तैयारीके जरूरत अछि। जँ हमरा लोकनि तैयार नहि रहब तऽ प्रभुक राज्यमे कोना प्रवेश करब? मानि लियौ हमरा लोकनि कतहु जाइत छी तीर्थाटन पर वा कतहु घुमय लए, तऽ हमरा लोकनि तैयारी करै छी। धियापुता इसकुल मानि लियौ जाइत छथि तऽ जाइसँ पहिने तैयारी करैत छथि कि अमुक अमुक किताबके जकर आइ विषय पढ़ावल ओतऽ जायत ओ हमरा बस्तामे अछि कि नहि, तकरा बादे ओ इसकुलक दिस पढ़ाबैत छथि। अर्थात कोनो काज करलासँ पूर्व ओहि काजक सत्यापनक प्राप्ति करबाक जरूरी अछि, अर्थात सत्यापन करबाक अछि कि ओहि काजक जोग हमरा लोकनि छी कि नहि, अहाँक लग ओहि तरहक सामर्थ्य अछि कि नहि, अर्थात अहाँ ओतऽ जाय लायक भेलहुँ हँ कि नहि, अहाँक लग एहि बातक इच्छा प्रगटीकरण भेल अछि कि नहि, सेहो एहिठाम बतायल जा रहल अछि। एना नहि भऽ जाइक जे नेव देलाक बाद ओ पूरा नहि हुएक आर देखऽवला लोक अहाँक ऊपर मजाक उड़ायत। एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि प्रभुक राजमे प्रवेश करबाक योग्यता अहाँक लग अछि कि नहि, तकरा अहाँ पहिनहिए जाँच कऽ देख लियौक, परख कऽ देख लियौक आ तहन स्वर्गक दरवाजा पर अहाँ जाउ कि ओहिमे अहाँ प्रवेश पायब कि नहि। यह गति मनुख जाति के आजुक दिनक अछि। हमर भाय बहिन, जँ एहि तरहक गति अहाँक अछि, हमर अछि, तऽ हम यह कहब कि हमरा लोकनि अखन धरि परमेश्वरक राज्यमे प्रवेश करऽ जोग मनुख नहि बनलहुँ हँ। मुदा तैयारीके आवश्यकता अछि, तैयारी करू तहने हमरा लोकनि प्रवेश पाबि सकलहुँ हँ। ई मनुख तऽ गढ़ बनेबाक काज आरम्भ कऽ देलक, मुदा ओ पूरा नहि कऽ सकलाह। एहि तरहक बात जँ अहूँक अछि तऽ हम कहब वा हमर अछि तऽ हम कहब कि ई बात नीक नहि भेल। पहिने अहाँ गड़बनाबयसँ पहिनहिए तैयारीक जिनगी बिताउ कि हमरा लग टाका पैसा अछि कि नहि, हमरा लग मजदूर अछि कि नहि, हमरा लग बनाबयवला लोक सब छथि कि नहि, तकरा बादे अहाँ काजक आरम्भ करू। एहि तरह एहिठाम ई सबटा बातक वर्णित कयल गेल छैक। आर मनुखक भेदक ओ बता रहल छथि। यैह छल प्रभुमे अहाँक महिमाक गाथा आ तकर सिद्धान्त। एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ पुछलखिन कि यौ परमेश्वरक महिमाक बुझबाक सिद्धान्त की अछि? तहन ओ भाय जँ आजुक कार्यक्रमक अहाँ सुनि रहल छी तऽ हम कहब अहाँक काजक उत्तरके एहिठाम अहाँ स्वयं देख रहल छी, अर्थात अहाँक जे प्रश्न छल तकर उत्तरक अहाँ एहिठाम स्वयं सुनि रहल छी। अर्थात भविष्यक प्रति चिंतन आ मनन बड आवश्यक थिक, तहने केओ एहि बातमे सफल भऽ सकैत छथि। आर मानवीय पहलूक एहिठाम सेहो बतायल गेल छै कि हमरा लोकनि खाली विश्वासक जिनगीक साथ नहि, मुदा विश्वासक जिनगी कोनाक कारगर हैत, कोनाक कार्यान्वित हैत, तकरा लेल हमरा लोकनि सेहो चिन्ता करी। एहिठाम परिवर्तनक रूपमे अहाँ देख सकलहुँ हेँ कि अहाँके जिनगीमे परिवर्तन भेल अछि कि नहि। आब एक गोटे कहलनि कि एहि बातक हम कोनाक बुझब कि हमरा जिनगीमे परिवर्तन आबि गेल। बड्ड सोझ उत्तर अछि से हम अहाँके दऽ रहल छी, कनिक सुनियौक। मानि लियौ जहन अहाँ नीक मनुख नहि छलहुँ हेँ, अहाँके जिनगीमे तरह तरहक खराब आदत छल, तरह तरहक अमल छल, शिकायत करैवला अहाँक स्वभाव छल। मान लियौ प्रभुके ग्रहण करलाक बाद ई सबटा बात अहाँक जिनगीसँ अनेरे खत्म भऽ गेल, चलि गेल, तऽ इएह भेल अहाँक जिनगीमे परिवर्तन, तकरा अहाँ देख सकैत छी। तकरा बाद प्रभु आर एकटा बातक ऊपर चर्चा करैत छथि। एहि बातक अहाँ पद 31 मे देख सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि अहाँक हाथमे तऽ अहाँ खोलि कऽ देखियौक, आ मानि लियौ जँ अहाँक लग नहि अछि कोनो बात नहि, परमेश्वरक वचनक ध्यान दऽ कऽ सुनियौक। एहन के राजा छथि जे दोसर राजाक संग युद्ध करबाक हेतु जा रहल छथि आर जायसँ पहिनहिए बैस कऽ ई विचार नहि कऽ लैत छथि जे 20,000 लऽ कऽ हमरा ऊपर जे आक्रमण करैवैया छथि आबि रहल छथि, हम 10,000 लऽ कऽ हुनका ऊपर कोना कऽ विजय पायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह जिनगीक तैयारीक विषयमे बता रहल छथिन। एहन के राजा छथि, ध्यान दियौक, जे दोसर राजाक संग युद्ध करबाक हेतु जा रहल छथि आर पूर्वमे बैस कऽ ई विचार नहि कऽ रहल छथि जे ओ 20,000 लऽ कऽ हमरा ऊपर आक्रमण करबैया हेतु आबि रहल अछि, मुदा हम 10,000 लऽ कऽ कोना हुनका सामना करबनि। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह खूब विचारणीय तथ्य राखि कऽ एहि बातक बता रहल छथि कि कोना कऽ हमरा सब प्रभुक राज्यमे प्रवेश पायब। हमर प्रभु यीशु मसीह अहाँसँ एहि बातक ज्ञान देबाक इच्छा राखैत छथिन कि अहाँ ज्ञानी बनू आ परमेश्वरक राज्यमे प्रवेश पाउ। अर्थात एहिठाम प्रभु एक राजाक युद्धक नीतिक दृष्टान्तक दऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, हमरा सब कोना कऽ अपन जिनगीके बितायब तकर दृष्टान्तक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। तहन जँ हमरा सब एहि दृष्टान्तक नहि बुझब तऽ कोना कऽ हमरा लोकनि परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। मानि लियौ अहाँ अपन परिवारक मध्यमे रहैत छी आ एहूसँ बढ़ि कऽ एहि बातक अहाँ एना बुझि सकलहुँ हेँ, अहाँ अपन परिवारक एक मुख्य सदस्य छी, अहाँ बिनु अहाँक परिवार नहि चल सकैत अछि। एहिके बादो अहाँक परिवारक एकटा नियम कानून अछि जकरा माननाइ अहाँक लेल आ जतेक सदस्य अहाँक परिवारक छथि सबके लेल जरूरी अछि। मानि लियौ ओहि नियमके जँ अहीं नहि मानि रहल छी तऽ अहाँ अपन परिवारके कोना कऽ चलायब। अहाँक धियापुता अहाँसँ जे पैघ छथि सेहो, जे अहाँक परिवारक के बहुत वृद्ध सदस्य छथि सेहो अहाँसँ कहत कि यौ हमरा सब मिल कऽ अहाँके मालिक बना देने छी जे परिवारक अहाँ चलाउ, अहाँ नियम कानून बनाउ, एक बादो जँ अहीं नियम कानूनके बना कऽ नहि मानैत छी तऽ हमरा सब कोना कऽ मानब? एहि तरह की होयत कि अहाँक परिवार नीकसँ नहि चलत। अर्थात इएह भेल कि हमरा सब एकटा तैयारीक जिनगी बिताबी। जँ ओ सामान हमरा लोकनि नहि देखब, जाहि बातक हमरा लोकनि खरीदऽवला छी, तऽ कोना कोइ सामानक हमरा लोकनि कीन सकैत छी? जँ ओ सामना करबामे असमर्थ होयताह तऽ जाबे धरि दोसर राजा दूर होयताह तऽ ओ दूतक पठा कऽ सन्धि करबाक प्रयास करताह। एहि तरहेँ जे केओ अपन किछु त्याग नहि दऽ सकैत अछि ओ शिष्य कोना कऽ बनि सकैत अछि? अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक ज्ञान हमरा सबके दऽ रहल छथि। अर्थात प्रभु अपन आचरणक ऊपर बड्ड जोर दऽ रहल छथि। हुनक नीति छनि जे जँ मनुख अपन चरित्र बिगाड़ि लैत अछि तऽ ओ कहियो पिताक राज्यमे प्रवेश नहि करताह। आर अपन लोकक महिमाके बता कऽ एहिठाम बता रहल गेल अछि कि मान लियौ जँ अहाँ पिताक महिमाके जानलाक बादो अपन परिवारके, अपन लोकके नहि बता रहल छी तऽ एहिमे अहाँक गलती अछि। प्रभु तकर हिसाब किताब अहाँसँ जरूर पुछथिन। एहिठाम महिमाक ऊपर बड्ड चर्चा कयल गेल छैक। जेना हम पछिला अध्यायमे सेहो अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि प्रभुक महिमा एतेक महान अछि तकर चर्चा करनाइ बड्ड जरूरी अछि। हमर श्रोता भाइ बहिन, जँ हमरा सब प्रभुक महिमाक चर्चे नहि करब तऽ कोना कऽ बुझब कि प्रभु हमरा संगे छथि? तहन प्रभु भऽ सकैछ कि हमरा सबसँ नाराज सेहो भऽ जेथिन। प्रभु यीशु कहलनि, नून तऽ नीक अछि, मुदा जँ नूनक स्वादे खराब भऽ जाइक तहन ओ कोन वस्तुके स्वादिष्ट कऽ सकैत अछि? एहिठाम देखियौ, बड्ड छोट उपमाके दऽ कऽ, बड्ड छोट सिद्धान्तक दऽ कऽ, बड्ड छोट दृष्टान्तक दऽ कऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक बताबैके कोशिश कऽ रहल छथि कि मानि लियौ नून जे सबके घरमे पायल जाइत अछि, गरीब अमीर सबके घरमे। प्रभु एहिठाम कहैत छथि कि जँ नूने अपन नूनगर करऽवला शक्तिके नष्ट कऽ दैत अछि तहन ओ नून कोन काजके? किएक तऽ ओ अपन शक्तिसँ दोसर वस्तुके नूनगर नहि कऽ सकैत अछि। देखियौ कतेक छोट सिद्धान्त अछि, कतेक छोट दृष्टान्त अछि आ कतेक छोट उपमा अछि, मुदा प्रभु यीशु मसीह एहिमे कतेक पैघ बातक हमरा सबके बता रहल छथि। हमरा सब जँ अपना जिनगीमे प्रभुके प्रेम जानलाक बादो जँ प्रभुके प्रेम नहि राखैत छी तऽ कोना के बातक दोसराके ऊपर प्रकट कऽ सकैत छी? ओ नहि तऽ भूमिके आर नहि तऽ खादेके काजमे आबैत अछि। लोक तकरा बाहर फेंक दैत अछि। जिनका लग सुनैवला कान अछि ओ सुनि लिअ। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड्ड जोर दऽ कऽ कहैत छथिन कि जिनका लग सुनऽवला कान अछि से कान कान दऽ कऽ सुनि लियौक, आ जँ अहाँक लग कान नहि अछि तऽ अहाँ नहि सुनू। अर्थात परमेश्वरक राजमे प्रवेश करबाक की कुंजी अछि तकरा ओ एहिठाम बता रहल छथि, तकरा ओ हमरा सबके हाथमे दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक ज्ञान सबके दऽ रहल छथिन। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ सब विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह आ हुनक करुणा आ दया सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।